एक आदमीके हमर वीडियोसँ झाल लागि गेलनि तऽ ओ ककरो कहैत रहथिन जे हमर बाप दादा एतेक सम्पत्ति हमरा सबके दऽ गेलए जे हमसब 3 पीढ़ी खेबै तैयो नहि निघटत। हेयौ, ओहि आदमी सबके कहब भगवानसँ डेराउ। अगर देहके एगो स्क्रूप ढीला भऽ जायत तऽ दुनिआँके जतेक पाइ रखने हेबै जे केओ छी तऽ ओ सब पाइ चलि जायत, ओ पाइ अहाँके कम पड़ि जायत। एगो स्क्रूप ढीला भऽ जायत तऽ जतेक पाइ अगर रखने हेबै भगवान चाहता तऽ सब पाइ चलि जायत तैयो ठीक नहि हैत। तैँ ई जे अहंग करै छियै जे हम 3 पीढ़ी तक खा सकै छी, एगो बात कहू, अहाँ दूधके औधन दै छियै कि अहूँ पानिएके औधन दै छियै? अहाँ लग बड्ड पाइ अइ तऽ अहाँ दूधके औधन दै छियै आ हम पानिके औधन दै छियै कि अहूँ पानिएके औधन दैत हेबै? हँ, फर्क एतेक जरूर छै जे हम कल खोजैत हेबै, डिब्बा लऽ कऽ कलवला पानि पी लैत हेबै, अहाँ जे डिब्बा बन्द पानि छै दोकानमे जे बिकाइ छै से पी लैत हेबै। तैँ जादा धराउ नहि, नहि तऽ मिझाइमे टाइम नहि लागत।